नमस्कार, हम बसंत झा, मैथिल यूथ परिषदसँ। 22 जनवरीके बसंत उत्सवक आयोजन मैथिल यूथ परिषद वेस्ट विनोद नगरमे कऽ रहल अछि। अपने समस्त समाज सादर आमंत्रित छी, अपने अबियौ। बहुत नीक आयोजन छै। बसंत उत्सवके आयोजनमे माँ सरस्वतीके पूजा छनि, अर्चना छै। हमसब सबगोटा पूजा अर्चना करब, आशीर्वाद प्राप्त करब। संगे कुंज बिहारी जी के कार्यक्रम सेहो छनि और रंग बिरंग के लोक उत्सव सब सबके आयोजन छै। अपने सबगोटा अबियौ। पूरा मिथिला समाज के एकटा ओहिठाम दर्शन भेटतै। अपना सब एक दिन मिथिला जीव ओहिठाम अबियौ, सबगोटा सादर। चली आए रंग में अपने।